मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबूके सब रचना परमे अहाँ सबके प्रतिक्रिया हमरा भेटैए, नीक लगैए। श्रोतागण, अहिना मातृभाषाके अनुराग अहाँ सबके मोनमे बनल रहए से आकांक्षा। तऽ आइ जे ई नव रचना रचना राखि रहल छी, एहि रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी। जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ, आजुक ई नव रचना, रचनाके शीर्षक छियै ग्रहण स्नान। ग्रहण लगलाके बाद लोक गङ्गा स्नान जाइ छै ने, तऽ वएह ग्रहण स्नान। भादवक पूर्णिमाके चन्द्रग्रहण थिकै। लाल काकी एहि बेर सब सदल बल काशी जयबाक नियार केने छथि। दलमे रहथिन ढुनमुन काकी, बुच्ची दाइ, आवेश रानी, भखराइन बाली आ ज्योतिषियानि, आ बलमे रहथिन भोलानाथ झा, बटुक जी आ पंडित नवोनाथ झा। दशमीके रात्रि शेषमे भुरुकबा उगला पर लाल काकी प्रवृत्ति गोसाउनिक सिरमे गोर लागि पूर्ण कलश देख, दही देख, जय गणेश जय गणेश करैत घरसँ भराइत गेली। जहिना देहरी नंघै छथि कि ढुनमुन काकीके नेना छीक देलकै। लगले सब गोटा पाछाँ फिरैत गेली आ भोलानाथ शान्ति पाठ करऽ लगला। पंडित नवोनाथ झा पतराके मे सिद्ध योग ताकि कऽ एक दिन पहिने यात्राके एक जोड़ जनउ ज्योतिषियानिके चारमे खोसि आयल रहथिन, किन्तु एखन चलै काल कतबो टोइया मारला पर नहि भेटलनि। अन्तमे हारि दारि कऽ गणनांग गणिपत्व गणिपत्वं हवामे एक करैत विदा भऽ गेला। गामक लोक केओ टोकए नहि, ताहि दुआरे सड़कवला रस्ता छोड़ि एकपेरियाके बाट धेलनि। झोलफलमे नीक जकाँ नहि सुझबाक कारणे ज्योतिषियानक पएर एक बेर थालमे पड़ि गेलनि। ओ ठेहुन धरि पाँकमे धँसि गेली। ढुनमुन काकी नव रेशमी साड़ी पहिर कऽ चलल रहथि। ओ थाल कीचक डरे खेतक आड़ि दऽ कऽ जा रहल छलीह, किन्तु एकठाम तेहन पिछड़ रहैक जे हुनक पएर छिहिल कऽ एक छिहिल कऽ आगाँ चलि गेलनि आ ओ चितङ्गे खसि पड़ली। आङी आङीक कङ्गनी पर आड़िक कङ्गनी पर जे ओ नीचाँ खत्तामे ओंघरा गेली जा कऽ। चोट तऽ बेसी नहि लगलनि, किन्तु साड़ी कादोमे सभटा लेबरा गेलनि। एकठाम माछ बजेबाक हेतु अरसी टबका लागल रहै। बटुक जी रहथि कनि कौतुक दिमागके लोक, तऽ बटुक जीके फुरलनि जे यात्रा पहर माछ देख लेबाक चाही। ओ ओहिठाम जाकऽ जहिना पानिमे पैसऽ लगला कि एकटा ढोरिया साँपके बहराइत देख कऽ बाप बाप करैत ओतऽसँ पड़ेला बटुक जी। रस्तामे एकटा नरिया बाट काटि देलकनि, ताहिसँ सभगोटा भयभीत भऽ गेला। एवं प्रकारे भिनसर होइत होइत यात्रीक दल सकुशल सकरी स्टेशन पर पहुँच गेल। भोलानाथ झा कहलथिन, एखन गाड़ी आबऽमे बहुत देरी छै, तावत सभगोटे पोखरिसँ भऽ आबै जा। एतहि नहा सोना कऽ बखेरा छोड़ेने रहब से नीक रहत। तावत हम आ आओर पंडीजी हम आ पंडीजी एहिठाम बैसि कऽ सामान सब ओगरै छियौ। बटुकजी बटुकजी सभ स्त्रीगणकेँ लऽ कऽ पोखरि दिस विदा भऽ गेलाह। ओतऽ सभ गोटाकेँ बेराबेरी कुड़ोर आचमन करैत करैत नहाइत धोइत सूर्योदय भऽ गेलनि। लाल काकीकेँ विचार भेलनि जे नुआ सुखेने चली। ढुनमुन काकी अपन रेशमी साड़ी पखारय गेली, लेकिन कदवा पानिमे धोखारने आओर भटरङ्ग भऽ गेलनि। तखन खिसिया कऽ पोखरिक भीड़ परमे पसारि देलखिन। जा नुआ सभ सुखाइत छलै ताबा लाल काकी, आवेश रानी ओ भखरैन बाली आनन्दक उमंगमे गीत उठा देलखिन, बाबा विश्वनाथ दर्शन पर नैना लागि हमर अटको। एम्हर गीत प्रारम्भे भेल छल कि तावत ओम्हर स्टेशन टीशन परमे गाड़ी टनटनायल। भोलानाथ झा हड़बड़ाके बजला, जा, गाड़ी तऽ आबि गेलै। पंडीजी, अहाँ दौड़ू, झटकि कऽ सबके नेने अबियौ, तावत हम टिकट कटबै छी। पंडित नवोनाथ झा पएर के पएरमे बेमा फाटल छलनि, तेँ इकड़ी बचबैत बचबैत बड़ी काले पोखरिक घाट पर पहुँचला। ओतऽ देखै छथि तऽ बड़े टहंकारसँ गीत चलि रहल अछि। पंडीजी चिचिया कऽ बजला, बटुकजी, औ बटुकजी! किन्तु बटुकजी भरि डाँड़ पानिमे अधमर्षण सुक्त्यास घर्षण ऋषिके टाँग तोड़ैत छलाह। पंडीजी पुनः जोरसँ चिचिया कऽ बजलाह, चलै चलू, घंटी पड़ि गेलै। किन्तु गीतगाइन सभ अपना अपना सुरमे मस्त छलीह, केओ हिनका दिस ध्याने नहि देलकनि। भखराइवाली पंडीजी भखराइवाली पंडीजीके स्त्री रहथिन आ फुचुक रानी भावो। अतः ओ पंडीजीके ओहिठाम पंडीजी ओहिठाम जैतथिन कोना? फेर फराकेसँ बाजऽ लगला जे अहाँ लोकनि एतऽ कजरी गबै छी आ हमर गाड़ी छूटल छूटि छोड़ने अछि। लाल काकी गबैत गबैत हाथक इशारासँ हुनका रोकि गीतक अन्तिम पद पुरेलनि। तखन पुछलखिन, आब की कहै छी से कहू। पंडीजी बजला, आब की कहब, गाड़ी चल आयल, आब छुटबो करत। तावत तुमुल ध्वनिसँ सँ रामके तावत तुमुल ध्वनिसँ रागके हरहरबैत सद्य रेलगाड़ी अपना आगमनक सूचना दऽ देलकनि। आब तऽ हुल-मालि उठि गेल पोखरिओपर। लाल काकी माथ पीटैत बजली, दैव रे दैव, आब कोन उपाय हैत? बाट-घाटमे गाड़ी छूटि गेल। आब फुचुक रानी नीक जकाँ अपन पटोर सुखाबैत रहू। अपने पटोरपर सभटा दोष थोपाइत देखि कऽ ढुनमुन काकी एक आँजुर थाल लऽ कऽ ओहिमे लपेटऽ लगली। किन्तु आवेश रानी बिच्चहिमे थाम-थैया लगा देलथिन। बटुकजी अङपोछा गाड़ैत बजलाह, मङनीमे देखैत-देखैत गड़ी गड़ी छूटि गेल। आब दिन भरि हीयेँपर बैसि कऽ तना-रीरी करैत रहू। ई लोकनि जा स्टेशन पहुँचैत-पहुँचैत ता गाड़ी फूजि गेल। भोलानाथ झा बटुकजी दिस तकैत बजलाह, तोँ एहन पिण्डश्लोकी छह से हमरा नहि बूझल छल। खाली शनिमाठमे गाड़ी छूटि गेलौ। खाली शनिमाठमे गाड़ी छूटि गेलौ। बाटमे कतहु एतेक टोप टहंकार भेलै हँ। तोँ सभ जा कऽ ओतऽ गीत गबै छलह। बटुकजी अपन सफाइ दैत बजलाह, हम तऽ पहिलेसँ कहलियनि जे गाड़ीके टेम लगिचियाएल हइ, फुर्ती करै जाउ, लेकिन हिनका सभके तऽ भासे चढ़ाबैसँ फुर्सत नहि रहत। हँ, हम हमर बात के सुनैए? पण्डित नवोनाथ झा कहलखिन, हम तऽ जखने सिकन्दर खसल देखलियै, सिकन्दर यानि कि सिग्नलके कहलखिन, हम तऽ जखने सिकन्दर खसल देखलियै तखने बुझलहुँ जे आइ सोलहो दण्ड एकादशी सकुरिएमे करऽ पड़त। भोलानाथ झा अफसोस करैत बजलाह, हमरा तऽ एकटा बुरित्व हमरासँ एकटा बुरित्व भऽ गेल से हड़बड़ीमे 10टा टिकट कटा लेलियै, आब जोड़ि कऽ देखै छी तऽ 9टा लोक छी। लाल काकी बजली, हमरा लोकनिक संग संग कर्मो ने लागल छै, तिनको एकटा टिकट कटा गेलनि हँ। नहि तऽ एहन कतहु भेलैए जे पाछाँसँ आबैवला लोकसभ चढ़ि कऽ चलि जाय आ हमरा लोकनि अन्हरोखेसँ जे ओगरने छी से मुँह तकैत पाछुए रहि गेलहुँ। सब धर्मात्मा पार उतरि गेल, पापी रहल किनारे। पंडित नमोनाथ झा बजलाह, फेर गीतक पद शुरू केलहुँ हँ, कतहु दोसरो गाड़ी ने छूटि जाय। भोलानाथ झा सबके लऽ जाकऽ मोदियाइनक दोकान पर बैसेलखिन। पंडितजी आ जोत्सियाइनके तऽ एकादशी रहनि। आरो लोक सब अफसोसक मारे नहि खेलक। गामक तमहा चूड़ा, टटका दही आ भेली गुड़ केवल बटुकजीके पैठ भेलनि। 2 घंटा पहिनहिसँ सभ गोटे प्लेटफार्म पर बैसि कऽ दुबजिया गाड़ीक प्रतीक्षा करय लगलाह। भोलानाथ झा बारम्बार बटुकजीकेँ बुझाबय लगलथिन, जहिना गाड़ी लगैक तहिना तोँ छड़पि कऽ जनानी डिब्बा फोलि कऽ हिनका लोकनिकेँ ओहिमे पैसा दियहुन। तावत हम आ पंडीजी दोसरा कोठरीमे सभटा वस्तु चढ़ौने रहब। पाछाँ तोहूँ आबि कऽ ओहीमे चढ़ि लिहऽ। बटुकजी कहलथिन जे अहाँ मड़ुआ भरि फिकिर जुनि करू। हम एसगरे कुल असबाबो चढ़ा लेब आ हिनका सभकेँ बैठाइयो देबनि। अहाँ दुनू गोटे जौन जगह खुशफैल बुझाए तौन जगह जा कऽ बैठि जाएब। निर्दिष्ट समयसँ पौन घंटा लेट कए कऽ गाड़ी अबैत दृष्टिगोचर भेल। यात्री दल सुगबुगाए लगलाह, किन्तु अभाग्यवश ई लोकनि जाहि सामने बैसल रहथि ताहिसँ 4 लग्गा आगू बढ़ि कऽ गाड़ी लागल। आब तऽ हड़बिड़ो उठि गेल। पहिलुका सभटा प्रोग्राम गड़बड़ा गेलै एहिठाम। बटुकजी भरखच भीड़के पेटी उठेलनि आ दुलकी लगबैत बजलाह, हम कोनो एकठो चीज लेके हमरा पीछे सब सब कोनो एक एक ठो चीज लेके हमरा पीछे दौड़ल आउ। आब जकरा आगाँ जे पड़लै से उठा कऽ दौड़ऽ लागल। बटुकजी भोलानाथ झा सबसँ आगू बढ़ि गेलाह। लाल काकी आ बुच्ची दाइ हुनका पैरे लागल गेलखिन। ढुनमुन काकी दहीके कोहा लऽ कऽ दौड़ऽ लगली, किन्तु गोजनौटमे दुनू पैर फँसि गेलासँ कोहा नेने मुँहे भरे खसि पड़ली। अराँचीके बुकनी छीटल छलिगर दही प्लेटफार्म पर गदकिच्चन भऽ गेल। हुनका उठाबक हेतु आवेश रानी ठाढ़ि भऽ गेली। ज्योतिषियन तथा भखनारि बाली आगाँ बढ़ि गेल छली कि पाछाँ से पता नहि। पंडित नवोनाथ झा फिफिया भऽ कऽ हुनका खोजऽ लगलथिन। ओहिठाम नवोनाथ झा पुरुष तऽ वएह रहथिन ओहिठाम। तावत इंजन सीटी दऽ देलक। आब के कतऽ चढ़ल तकर कोनो ठेकान नहि। गाड़ी चलऽ लागि गेल। बटुकजी अपना डिब्बामे तजबीज करैत बजलाह, ले बलैया, देखू धन्धा। 4 गो मेहरारू एहिमे चढ़ले नहि, 4 गो मेहरारू एहिमे चढ़बे नहि कयलनि। पंडितोजीके बुझाइए जे पंडितोजी छूटि गेलनि। ई सुनिते छिछरी पटिया उठि गेल, दैवा रे दैवा, केहन कुयात्रामे चललहुँ चलल छलहुँ से नहि जानि, आब कोन उपाय हैत। ई कहि कऽ लाल काकी घिऔना पसारब पसारैके सुरसार करऽ लगली। भोलानाथ झा धड़फड़ा कऽ जिंजीर खिचबाक हेतु सुपरेला, किन्तु बटुकजी कहलथिन, अहाँ सब नाहक घबरायल छी। हम सौंसे मूड़ी बाहर कऽ कऽ देखलियै, प्लाटफार्म पर केओ नहि छूटल छल। ओ सब तऽ पंडीजीके जरे दोसरा कोठरीमे चढ़ि गेल होयत हेतनि। ई सुनि कऽ सब गोटेके किछु धैर्य भेलनि। लाल काकी मने मन कुलदेवताके गोहराबैत कबुला करय लगली जे एहि संकटसँ उबरला पर कुमारिके मधुरायल भोजन करायब हे भगवती। भोलानाथ झा बजला, चलैत काल एकटा टिटही बाजि देने छलाह। हम तऽ तखने कहलहुँ जे बिन कारण टिटही नहि बाजय। आब देखा चाही जे की की होइए आगू। लाल काकी सबके सबसँ बेसी अपन दियादनीके हेतु अपसियाँत होइत अहुरिया काटय लगली। बजली, सभ गोटाके आँखि पर पाथर पड़ि गेल। गै बुचिया, तोहूँ नहि देखलहुन? बुच्ची दाइ कहलथिन, हमरा तऽ हुनके नेनाके कोरवाइ करैत करैत बिपैत अछि, ताहिपर तोहरवला साजो आ गंगाजली हमरे हाथमे लतफत होइत कोनो तरहे हम तोरा सबके पाछू धेने एलियौ। बटुक भैयाके पएरमे जुमनाइ मुश्किल, पाछाँ फिरिकऽ देखऽके की होश रहए? यावत धरि गाड़ी चलैत रहल तावत धरि लाल काकीके प्राण अवग्रहमे पड़ल रहलनि। दरभंगा पहुँचैत देरी बटुकजी आ भोलानाथ कूदिकऽ बाहर अयलाह। बगलवला कोठरीमे फुचुक रानी आ आवेश रानीके पुक्की पारिकऽ कानैत देखलाह ई सब। आवेश रानी आ फुचुक रानी दुनू कानि रहल छली पुक्की पारिकऽ। अपना पुरुख पातके देखिकऽ कतहुसँ प्राण अयलनि। दुनू लाल काकीके लग आबिकऽ नोर पोटा चुआबऽ लगली। लाल काकी भरि पाँज धऽ कऽ कहलथिन जे दाइ हे दाइ, तोरा सबके देख लेलियौ हे दाइ, तोरा सबके बिन आँखि हरायल छल हे दाइ, हँ ओइल पाइलमे मोन लाबा फरही होइत छल हे दाइ, भरि बाट लाबा फरही होइत एलहुँ अछि। ई कहि लाल काकी आँचरसँ आँखि पोछऽ लगली। जनानीके तुरते नोरो आबि जाइ छै। हरदम रहै तऽ फुचुक रानी पर तमसायले रहै छलखिन, लेकिन ओ हरा गेल छलखिन तऽ कतेक कानै छलखिन लाल काकी। भोलानाथ झा बजला, आब एहि कन्ना रोहटिसँ कोन फल? आओर लोकक पता लगेबाक चाही। तावत पंडित नवोनाथ झाके स्वर कर्णगोचर भेल, औ, कतहु भोलानाथ बाबू छी यौ? भोलानाथ बजला, हँ हँ, इएह इएह इएह। पंडीजी भखने वाली ता ज्योतिषियनके नेने पहुँच गेला। हँ, हत्तामे सभक प्राण सुखायल छलनि। अपना संग समाजके पुनः जुटल देख कऽ लाल काकी बजली, धन्य भगवान, बड़ रक्षा रखलनि, नहि तऽ आइ कोनो कोन दशामे हम अहाँ सब रहितहुँ यौ। जखन सब बैसैत गेली तखन मोटरी चोटरीके हिसाब अबऽ लागल। ढुनमुन काकी डराइत डराइत कहलखिन, दहीके बासन तऽ हमरा बुते फूटि गेलै। बटुक जीके सकरीमे दुइए छओ दही भेटल छलनि, ताहिसँ कने छुछुआएले जकाँ उठल रहथि। बजला, ओह, जनती तऽ हुएँ खूब ठेल कऽ खा लेती। छुच्छ चूड़ासँ गारा लगैत रहए, से लेबो नहि केली आ मङ्गनीमे सब दहीके टिसनेपर फेक गदकिचन कऽ देलखिन। ओ दही लाल काकी बड़े यत्नसँ पौरने रहथि। कनेक अविरोध करैत बजली, हम अपने हाथमे नहि लेलहुँ तकरे फल थिक। ढुनमुन काकी ठोर बिजका कऽ बाजऽ लगली, हे दिनकर, जँ हम जानि बुझि कऽ फोड़ने होइए तऽ हमरा कायामे गुण लागए, हमर समांग नहि काज आबए। आवेश रानी हुनका मुँह पर हाथ धरैत कहलखिन, हँ हँ, शपथ केओ खाइए, दही कोन वस्तु अइ, लोक रहल चाहे। लाल काकी ठकुआ कऽ बजली, सएह कहौथ बहिना, हम कि हिनका कहने छलियनि जे एतेक हिनका लागि गेलनि? हम तऽ इएह ने बजलहुँ जे अपने हाथमे किए नहि लेलहुँ। ई कोनो गारि भेलै? एकाएक भोलानाथ झाके अपन छत्ता मोन पड़लनि। बजला, जा, हमर छत्ता की भेल हौ बटुकजी? हम तऽ तोरे हाथमे देने रहियौ। बटुकजी कहलथिन, हम तऽ पेटी उठाबैके बखत छत्ता हुएँ रख देने रही। आब हुआँसँ कोन सार उठेलक से नहि मालूम। पंडित नमोनाथ झा बाजऽ लगला, हँ हँ, गारि नहि दहक, हमही उठा कऽ रखने छी। एवं प्रकारे खोज पुछारी होइत होइत अन्ततोगत्वा पता लगलनि जे सब वस्तु सकरीमे चढ़ि गेल, लेकिन एकटा मोटरी ओतहि छुटि गेल अछि, जाहिपर सब गोटाके मिलल नुआ, भीजल नुआ लपेट लपेट कऽ बान्हल रहै। फुचुक रानीक पटोर ओहीमे रहनि। ठोर ओ ठोर पटपटबैत बजली, ततेक ने पटोर पटोर भेल जे पटोर चलिए गेल, नीक भेलै। बकरेबाली रसगुल्ला कोरक तिरपरिया साड़ीके लाल रङ्गसँ कुण्डा बोर कऽ कऽ रङ्गने रहथि, से दुइयो दिन नहि पहिर सकली। साप दैत बजली, ओ मोटरी जे नेने हुए तकरा भगवान भोग नहि दिहथिन। ज्योतिषियानि फेरल साड़ी फाटल पुरान जकाँ रहनि। कहलथिन, जाय दिअ, तीर्थ यात्रामे जे वस्तु हेरा जाय तकर बेसी सोच नहि करक चाही। पंडित नमोनाथ झा बजलाह, एँ, प्रथमे ग्रासे मक्षिका पातः भऽ गेल। आबो तऽ चेत कऽ चलक चाही। समस्तीपुर पहुँचला पर सभ गोटे उतरैत गेलाह। मालूम भेलनि जे 10 बजे रातिके गाड़ी भेटत। बटुकजी कहलथिन जे अभी तऽ 5 बाजल है, इतना देर प्लाटफार्म पर बैठ कऽ की करब? मुसाफिर खानामे चलै चलू। किन्तु भोलानाथ झा कहलथिन जे एतेक वस्तु जात लऽ कऽ मुसाफिर खाना जायब आ फेर उघि कऽ आनब, ताहिसँ तऽ बढ़िआँ बड़ भीड़ पड़ै जेतौ ने। एतहि जतहि जतहि गाड़ी लगतै ततहि चलि कऽ सभगोटे बैसै जा। ओहि बेरक हड़बड़ नहि ठीक होइ छै। जखन गाड़ी अबै छै, ओहि कालमे जे हड़बड़ी भए जाइ छै, से नहि ठीक होइ छै। पुल पार कए निर्दिष्ट स्थान पर बटुकजी बड़का शतरंजी खोलि बिछेलनि। लाल काकी प्रभृति बैसैत गेली। तीनू पुरुख किछु फराक हटि कऽ कम्बल पर बैसला। भोलानाथ बटुकजीके कहलथिन, हौ, आइ तोरा छोड़ि कऽ सब निराहारे छथुन। आबो तऽ उपवास भंग करबहुन ने हुनका सबके। ज्योतिषियानि बजली, हम आइ एकादशीके पानि पीयब की? अहाँ लोकनि खाइ पीबै जाउ। पंडित नवोनाथ झा बजलाह, हँ, से तऽ हमरो एहिठाम फलाहार करबाक प्रसन्नता नहि होइत अछि, प्रपन्नता नहि होइत अछि, तथापि कनेक किछु लऽ कऽ उपवास खण्डन कऽ लेब। लाल काकी चँगेरी खोलि कऽ साँच, पिरिकिया, टिकड़ी, भुसबा बाहर करऽ लगली। बटुकजी एक तमघैल पानि कलसँ लऽ अयलाह। स्त्रीगण के तऽ सहल पेटमे अधिक नहि खा भेलनि, किन्तु बटुकजी बड़ी कालसँ सोन्हायल छलाह। चँगेरामे जतेक साँच आ भुसबा बाँकी रहलै से चूर-मूर सहित सभटा आगाँमे उझील कऽ झाला डाला झाड़ि कऽ ब्रह्माक पूजा करऽ लगलाह। भोजनसँ करीब डेढ़ घंटाक बाद बटुकजीक पेटमे दर्द उठलनि। टटायल ठकुआ आ सुखायल आमक फाड़ा अँतरीमे ऐंठऽ लगलनि। ओ कछमछ करऽ लगलाह। भोलानाथ झा कहलथिन, जा, जा, एक बेर नदी दिससँ भेल भेल आबह, पेट खुलासा भेने हल्लुक मोन भए जेतौ। बटुकजी एक लोटा पानि लऽ कऽ अन्हारेमे विदा भऽ गेलाह। थोड़े कालमे बटुकजी आबि कऽ कोयलाक छहरसँ हाथ मटियबैत बजलाह, हमरा हमरा तऽ कुत्था शुरू हो गेल। निचक्के पानि झरल हँ। हे ली, लिअ, फेर खोंच मारय लागल। ई कहैत बटुकजी पुनः कान्हपर जनउ चढ़बैत जेम्हरेसँ आयल रहथि ताहि दिस झटकैत विदा भऽ गेलाह। दुइए मिनटके बाद एकटा रेलवे कर्मचारीक शब्द सुनाय पड़ल, कौन है? तदन्तर किछु हल्ला-गुल्ला ओ धड़फड़ जकाँ बुझि पड़ल। बटुकजी खाली हाथ डोलबैत पहुँचलाह। अपन बुधियारी देखबैत बजलाह, लोटा तऽ साफ छीनि लेलक। लोटा तऽ सार छीन लेलक लेकिन हम अपने केनतो कऽ निकसि एली। भोलानाथ झा खिन्न भऽ बजलाह, विघ्न पर विघ्न उपस्थित भेल जा रहल अछि। भगवतीक की इच्छा छनि से नहि जानि। पंडित नवोनाथ झा हुनक समर्थन करैत श्लोक पढ़य लगलाह, एकस्य दुःखस्य न याया। हुनक कष्ट देख भोलानाथ झा पूर्ति केलखिन, यावत् यावत् दन्तं गच्छाम्यं परानिर्वाणवस्य तावत् वित्तीयं तमुस्थिस्य छिद्रेन्नेर्था बहुली भवन्ति। तावत् टप टप बुन्द पड़ऽ लागल। गाड़ी अयबाक घंटी पड़ि गेल रहैक तऽ तेँ ओहिठामसँ हटबोके उपाय नहि। अगत्या स्त्रीगण भीजऽ लगली। तीन पुरुषमे एके गो छत्ता रहनि, अतएव ओ लोकनि बेसी भीजैत गेलाह। 10 मिनटक भीतर सभटा कपड़ा भीज गेलनि, सभगोटा शरीरसँ सटि गेलनि। ज्योतिषियन सौँसे ज्योतिषियनके सौँसे देह जाड़सँ भुलकऽ लगलनि बुढ़ीके। तावत कटिहार एक्सप्रेस ट्रेन प्लेटफार्मकेँ दलमलित करैत धड़धड़ाइत आबि पहुँचल। ग्रहणक कारण ओहिमे ठस्सम ठस्स भीड़। पहिनेसँ भीतरमे पएर रखबाक कतहु जगह नहि, तिल रखबाक जगह नहि आ बाहर दुनू कात लोक बादुर जकाँ ओहिमे लटकल। गाड़ीके ई हाल आ प्रत्येक डब्बाक सामने हाजक हाज मुसाफिर चढ़क लेल सतुआ सम्मर बन्हने फाँड़ कसने तैयार। ई रेड़ बहेड़ देखि कऽ भोलानाथके होश गुम भऽ गेलनि। हताश भऽ कऽ बजलाह, बटुकजी, आब की हेबाक चाही? बटुकजी कहलथिन, हमरा पेटमे तऽ विपता सन्हियायल छथि। हँ, एखनियो हूर मारैए। नहि तऽ कोनो अकील तऽ हम जरूर लगबिती। पंडित नवोनाथ झा कहलथिन, नहि हुए तऽ ट्रेन छोड़ि कऽ ई ट्रेन छोड़ि कऽ दोसर ट्रेनसँ चलै चली। भोलानाथ झा प्लान भऽ बजला, दोसर ट्रेनमे तऽ अहूसँ बेसी रेड़ पड़ैत रहत। जँ एहि गाड़ीमे नहि चढ़ि सकलहुँ तऽ बुझू जे काशी नहिए पहुँच सकब। ई सुनिते स्त्री वर्गमे घोर निराशा व्याप्त भऽ गेल। ज्योतिषियन आ आओर निसास छोड़ैत टेर लगेलनि, हे बाबा, कोनो तरहे डोरी खींचह, पार घाट लगाबह। लाल काकी बजली, एहि दुआरे हम भुकै छलहुँ जे 2 दिन पहिने विदा होइ जाउ। आब केहन बुझि पड़ै छनि? पुरुष वर्ग कोनो तरहे नेहोरा कऽ कऽ एकटा चकैट सन कुलीके राजी केलनि। ओ एक आना फी आदमी पर सभ गोटाके गछि लेलकनि आ भोलानाथ झा एकटा दुअन्नी अगाउ दैत कहलथिन, ले, एखन तोरे कान्ति चमकल छौ, आब लऽ चल जहाँ लऽ चलबेँ। कुली दुअन्नीके तजबीज कए गेंठमे खोसैत बाजल, रौआ सभ नाहक घबराइत बानी। एको ठाम एको ठो मालके डब्बामे हँ एक ठो मालके डब्बामे एहके जोड़ाइ ओहीमे सब जनाके चढ़ा देहब नू। मालक डब्बा जोड़ाइत देरी 200-250 यात्रीके झुण्ड एक्के बेर रेड़ कऽ देलकै। एक्केटा मुँह, ताहिमे सब धड़ चढ़ैके लेल चाहए। केओ मुड़िया मारैत सन्हियायल, केओ घुसकुनिया काटैत पैसल, केओ ककरो देहके पीचैत चढ़ल, केओ ककरो मोटापर लात दैत छड़पल। तेहन अन्धाधुन भेड़िया धसान मचल जे ककरो धर मूड़ीके ठेकान नहि रहलै। धक्का मुक्कीमे ककरो हाथ थकुचायल, ककरो आँखिमे तऽ ककरो केहनाठीमे लागल, ककरो नाक थकुचा गेलै, हँ, ककरो नाकमे हुतुक्का लागि गेलै। तथापि खसैत पड़ैत सब उपरा उपरी करैत कोनहुना मालक पेटमे सन्हिया लागल। धक्कामे पंडित नमोनाथ झाके पाग कतऽ जाकऽ खसलनि तकर पता नहि। भोलानाथ झाके छत्ता तिरा गेलनि, केवल हँ डंटीटा हाथमे रहि गेलनि। बटुकजी बटुकजी एगोटाके माथपर दऽ कऽ छड़पऽ लगलथिन। बटुकजी एगोटाके माथपर दऽ कऽ छड़पऽ लगलथिन, किन्तु तावत ओ उचङि गेल जाहिसँ बटुकजी भट्ट दऽ औन्हे मुँह खसि पड़लाह। ओही बेगमे ओही बेगमे पड़ि दोसरो गोटे पेटी नेने देने हुनकहि पीठपर खसल। बटुकजी तरसँ किकिया उठलाह। देखैत देखैत 5 मिनटमे सम्पूर्ण डब्बा खचाखच भरि गेल। लाल काकीके कुल्ली नेने कुल्ली पहिने पहिने मोटरी चोटरी सब भीतर कऽ कऽ फेक देलकै। तदन्तर जनी जातिके धऽ कऽ भेड़ बकरी जकाँ रुण्ड मुण्ड झुण्डमे कोचऽ लगलै। अन्हार कूपमे जनसंकुलक बीचमे कतऽ के ठुसायल तकर ठेकान नहि। लाल काकी बुच्ची दाइके छापि कऽ बैसली। ढुनमुन काकी नेनाके गहियेने पिचबाक पिचेबाक डरसँ एक कोनमे ठाढ़ि रहली, किन्तु बेचारीक आँखिमे कोयलाक बुकनी पड़ि गेलनि ताहिसँ आँखि मिरैत मिरैत प्रलय छलनि। ढुनमुन काकीके ज्योतिषियानिके घुरमी लागऽ लगलनि। ओ दमसाधि कऽ मोटाके ढेरी पर सुटकि कऽ अपने मोटरी बनि गेली। बखरे बालीके नुआमे अलकतरा लागि कऽ पोता गेलनि। आवेश रानीके पियासे कंठ सुखाय लगलनि। एवं प्रकारे जाहि जाहि कृष्ण ताहि कृष्ण करैत ई लोकनि भोर होइत होइत छपरा पहुँचैत गेली। आब उतरबाक रेड़ मचल। ठेलम ठेलमे स्त्री बच्चाके प्राण रक्षा हेतु भोलानाथ दुर्गाक कील मंत्र पाठ करय लगला। थोड़े कालमे डब्बा खाली भेला पर